हाल चाल छै यौ? बढ़िया छी यौ। वएह काल्हि हमरा ओ फुदुन भेटल रहै, बादमे कहैत रहै कि गोधना के बियाह ठीक होइ छै। कहलियै हम गाममे रहै छी, हमरा पता नहि है ई नवका छात्र सब केना बियाह तियाह चुपे चापे कहलियै, कोनो खबरो नहि दैये। तऽ की कतऽ ठीक भऽ रहल छौ बियाह? अयो की कहिया आबारी है अहाँके, बुझलियै? तऽ की कहू, एकरा सबके पैसा वैसा तऽ छै ने, घटकैती लऽ कऽ सीधे आबि जाइए, बुझलियै? आर चाय पानी सेहो पी लैए ओ सब। हँ, आर पैसा देबै नाम एकरा सबके अथी नहि होइ छै। आब अहीं बताउ कि भाई हमहूँ सब पढ़ल लिखल छियै, पैसा नहि लेबै तऽ आब केना काम चलतै? रौ, एना केना सोचै छी रे? तू सब पढ़ल लिखल भऽ कऽ जेना सोचबही। चाय पानि तऽ अपना सब ब्राह्मण छी और ब्राह्मण के लत्ती तऽ पूरा एक ठाम नहि, एक गाँव से कई गाँव तक लागल रहै छै। चाय पानि तऽ अपना सब आइ काल्हि कनि सिमटि गेलियै, नहि तऽ अपन सबके बाबा परदादा जे रहै छलखिन हँ, रस्ता बाटे जे गुजरै छलखिन हँ, बजा कऽ चाय पानि, हँसी मजाक होइ छलै। तऽ चाय पानि तऽ छोड़ऽ, और पढ़ल लिखल भऽ कऽ अपना सब दहेज तहेज ई एना वाला बात, ई के कहलकौ तोरा? कहलखिन केओ नहि, बुझलियै? लेकिन मतलब देख रहल छियै, अहाँ सब तऽ देखे रहल छियै, अखनो जे छै छोट जाति सब जे छै अहाँके, अखनो जे छै के नाम छै ओकर, महेंद्र के बेटा सब जे है, कते आदमी सब महेंद्र के छोड़ू ने, अहाँ कते आदमी सब यहाँ देखे रहल छै, अखनो बियाह भेल अहाँके, ओ सब दहेज लऽ रहल छै। हमहूँ सब ब्राह्मण भऽ के दहेज नहि लेबै? ओकरा सबके 5-5 लाख भाईजी मिल रहल छै तऽ हमसब किया नहि लेबै यौ? बौआ, ओ सब सोलकन छै, सोलकन के सोलकने बुद्धि होइ छै। और अपना सब ब्राह्मण छी चाहे पढ़ल लिखल छी, ओ सब कम पढ़ल लिखल छै, पाई के देखे छै खाली, लेकिन अपना सब अपन समाज, अपन भविष्य सबके देख के चलक चाही। और जेना कि अपने सब नवयुवक छी, जे बूढ़ पुरान छलखिन हँ से सब लै छलखिन दहेज नहि, एकटा लड़की के मतलब एना देल जाइ छलियै, उपहार स्वरूप में देल जाइ छलियै कि जा रहल छी दोसर घर में, उपहार दै छियै कि दोसर घर। आब वएह सब अपना सब दहेज बना देलियै, जे कि अपना सबके मिथिला के पूरा जकड़ि लेने छै और ई होबक नहि चाही। सर सोलकन छै तऽ ओ सब देखाबऽ लए, चाहे किछु नहि पढ़ल लिखल छै, नहि समझै छै, ओते दऽ रहल छै। लेकिन अपना सब उच्च वर्ग के लोग छी तऽ अपना सबके शुरुआत करऽ पड़तै। जेना अपना सबके देख कऽ ओ सब दहेज लेनाइ चालू केलकै है, तहिना अपना सब यदि दहेज के बहिष्कार करबै, नहि लेबै, तऽ शायद ओहो सब किछु सोचै, ओहो सब दहेज छोड़ऽ के प्रयास करै। ताहि लए हम तऽ एहि लए बजने छलहुँ कि कनि गोधनसँ बात कयल जाय कि की केना छै। हमहूँ चाहै छी सब नवयुवक जते छै सब मिल कऽ कमसँ कम दहेज नहि लै, जाहिसँ अपन सबके मिथिला सशक्त बनै, नीक बनै, दहेज मुक्त बनै। ठीक छै भाइजी, अहाँ कहलियै ने तऽ हमहूँ जे छै दहेज नहि लेब, ठीक छै? आओर अहाँके बातके हम मानै छी आ दहेज जे छै आइके बाद हम नहि लेब। आओर नहि अपन हम जे मित्र सब जे भी छथि, हुनको सबके कहबै कि दहेज नहि ली। शुरुआत हमरे से, अपने से करै छी हम। तऽ हमहूँ इएह चाहै छी कि तोरे जकाँ जते मिथिलाके नवयुवक अइ, तोहर दोस्त सब हो चाहे दोसरो गाँवमे होइ, जतेके हम चिन्है छी, हम तऽ इएह प्रयास करै छी कि सबके समझायल जाय कि बौआ, दहेज कोनो अथी नहि छै, कैलाकि ओहिसँ तोहर घर तऽ चलऽवला नहि छौ। हेतै तऽ ओ कहुना ने कहुना खर्चे हेतै। तोरा पास अपने भगवान दूटा हाथ पैर देने छथुन, जाहिसँ कमा कऽ तू अपनो खा सकै छह, दू आदमीके पालनो कऽ सकै छह। ताहि लए दहेज नहि लऽ। आओर एहिसँ जे हमर मिथिलाके दहेज पूरा जकड़ि लेने कनि आजाद हेतै कनि। जेना हमर सबके इतिहासमे नाम छलै राजा जनकके, मिथिलाके नाम छलै, तहिना अखनो हमर मिथिला एकटा प्रमाण बने, दहेज मुक्त मिथिलाके एकटा सबूत बने और भारतोमे मिथिलाके देखा देखी सब आदमी सर सोलकन चाहे जे होय दहेजके छोड़े, एकटा नीक मिथिला और नीक भारतके निर्माण होय। ठीक छै भाइजी, हम जे छै ने हमहूँ छलहुँ कनि अथी भऽ गेल छलहुँ, परेशान भऽ गेल छलहुँ हँ। अपना बहिनके हम बियाह अहाँके तऽ पते अइ कर्ज लऽ कऽ केने रहौँ, ताहि लऽ कऽ जे छलै हमहूँ भाय देने रही। तऽ हमहूँ चाहलहुँ कि भाय बहिनके देने छलहुँ, कर्ज लगेने छलहुँ, बियाह केने छलहुँ, 5 लाख रुपैआ हमरो कर्ज भऽ गेल छलै। हमहूँ सोचलहुँ कि अपन बियाह करी। ओना तऽ करऽके पक्षमे नहि छलहुँ हँ, हँ, लेकिन हमरा सोचलहुँ कि उम्हरवला पैसा देत तऽ हम कर्जा सधायब। तऽ आब अहाँ जी कहलियै, हम दहेज नहि लेब, बुझलियै? आ शुरुआत जे छै हम अपनेसँ करब भाइजी, आब अहाँके पता चलत, ठीक छै ने? बड़ नीक बुआ। एकटा हिंदी में कहावत छै कि सुबह के भूला यदि शाम को घर आ जाए तो उसे भूला नहीं कहते हैं। तो यह हम तोरा में देखलियो बहुत नीक बात कि तू समझ गेले। हम चाहे छी कि बात के तू आगा फैलावा और हमहूँ कोशिश करब कि जते नवयुवक छी सब मिलकर दहेज मुक्त मिथिला के निर्माण करें। ठीक छै, चल।